कते निमन लगे है ना कि दुनू प्राणी एगो थारी में खाइ छी एक जगह छियै तऽ। ए, खाय मे तऽ बड मोन लागै छै, एक जगह खाइ छी तऽ। एना ने बेसी खिया जाइ छै। बेसी जरे जरे खिया जाइ है। अखन दुनू प्राणी के प्यारो बड बढ़े है, साथे खाइ है तऽ। ए कू। ताहि दुआरे सब दिन अहाँ जरे खाना जिद करैत रहै छी कि सब दिन अहीं के साथे खायब। अहाँ कहैत रहै छी नहि, लोक सब देखतै की कहतै बोलू। अखन के देखतै? राति राति। एहन तऽ बात सब दिन अहीं साथे खायब हम। तऽ बढ़िआँ रहतै। ताहि दुआरे सब दिन अपना दुनू के में एहने प्रेम रहतै। सब्जी नीक बनल यऽ? ई सब्जी चौरापट्टी वाली, ये चौरापट्टी वाली, ओ खाना खा रहल छी। हाँ अच्छा, खा लिए खा लिए, कोनो बात नहीं। हाँ हाँ। ए, प्रणाम। अरे पाहुन, गोर लगै छी भैया। अरे जलमैया दाई के घर वाला छथिन। हाँ। कुर्सी दे दे। अरे नहीं नहीं नहीं, बैसू ये ना, हम कोनो चौकी बात पर नहीं। बैठा दै छी, चौकी पर बैस जाइ नहीं छी। नहीं नहीं, बैठू ना, कोनो बात नहीं। आह, बात करियो बात करियो, हम ताबे। एने आबू ना। पहना ना, बैठू ना तै। काम अहाँ से। आओ ना, बैठू ना। कुर्सी आनि अरे की लेलियै। बात, बैठू ना, एते तऽ छियै। काली, हाँ। अहाँके तऽ सब बात पते यऽ कि हमरा सुते पड़े के बड़ दिक्कत है, एकेटा रूम छै। ओ तऽ बात ठीक है। हाँ तऽ ओहिमे केना हम दुनू प्राणी सुतबै तऽ हिनका सुतेबै, नीक थोड़ी ना लगतै। ओ कहले पाहुन खाना पीना खेबै की? नहीं, खा पी के एलखिन। एक्चुअली में हाँ। खाना खाए हैं हम। खाना खाए हैं? हाँ, खा लिए हैं। अच्छा। और खाइ अहाँ छियै। की कहै छलियै बहिन? हम अहाँके कहै छलहुँ कि हमर पाहुन के अहाँ बाहर वाला चौकी पर सुता दे। अतऽ? हाँ। अहाँ पर पाहुन के हमरा घर सुतेबै? तऽ की करबै, हमरा सुते पड़े के दिक्कत होतै ने, अहाँ यहाँ लऽ के अयलहुँ। हाँ आँय। तऽ की हेतै, सुतऽ दियौ ने, खालिए तऽ रहै छै बरंडा पर। अच्छा, तऽ खालिए रहै छै। अच्छा कोई बात नहीं, सुता देबै तऽ। एक्चुअली में ये हुआ कि देखिए, हम आए थे हाया घाट महीष खरीदने कनी। कैला? हाँ, अन्हार हो गया उड़ था। गेल छलै जे हाया घाट में गेल छलियै। की कहलिए? बहिन बिहाया उड़ गेल हाँ छल। भाई, चुप ना। नहीं कहलकै। एक्चुअली में ये हुआ कि अन्हार हो गया ना, तो हम सोचे सासुर हमारा कितना दूर है, हम जाते हैं ओते रात भर की रहेंगे। कहै छी आराम चौरापट्टी से। वाली? अरे हम जाओ सुता देबै ना। अरे हाँ, हम तऽ कच्ची खाना पीना खाए लो पाहुन। की पाहुन, खाना निकाल दू की? नहीं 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 नहीं, खाना पीना हो गया है हमको। सुनू ना, आय। जेना चौरापट्टी वाली कहत तेनते करब, अपना मनमौजी नहीं करब। जतऽ सुता हाँ ततऽ सुतब। हाँ हाँ, जहीं पे भाभी बोलेगी तहीं नहीं सुतेगी। हाँ, जहीं कथी ये बाहरे में सुति रहथिन, हम दुनू की प्राणी कहै घर में छथिन? रहै हम छियै। जाइ छियनि तऽ। अच्छा जा। ठीक छै। आ कहले कहले की? हाँ। आब जब पाहुन हमरा घर एलै हाँ। तऽ काल्हि मीट बनेबै, तकर बाद खुआ के अपना घर से भेजबै। अच्छा ठीक छै, कोनो ठीक बात छै? नहि। ठीक छै, हम जाइ छी। अते सोना है ना। हाँ। हाँ। और सब ठीक है ना? हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बड़ नीक। तऽ चलिए। कोई बात नहीं, कोई बात नहीं, बिन तकियो के हम ई सो रहल जाते हैं। कंबल, ई लिअ कंबल। अच्छा अच्छा, कोई बात नहीं, रहने दीजिए, कनी खैनी उनी खा लेंगे तकर बादे न सोएंगे अभी तो। अच्छा क्या है? खाइत रहू अहाँ, हम जाइ छी सुतै लए। खैली ना, खा के हम एको मिनट खा नहीं रह सकै छी, हमरा बड़ नींद लागि जाय। ठीक है? अच्छा अच्छा। अच्छा आउ ने यौ। आ, भैया। आबै छी, कनी खा लै छी। भैया। बुझो देखै छ। आ, कनी सुनिए ना भैया। ना। ए, ए, कहे हाँ कि लाल पानी आनने छियै, लेबै? मतलब ई थई थई भऽ गेलै, मूड बनतै तब ने सुत छै। लाल पानी ओरिजिनल आनली एकदम। बुझलियै? ए बाप रे, मिजाज अच्छा दै छी गिलास गिलास। लाओ ना, लाओ। ए, अते ठीक रहतै। यौ कतऽ देखै छ, देखै छ, देखै छ, की बात पाहुन, की अहाँ सब गुदुर फुसुर करै छियै? एक्चुअली में कोनो बात नहीं यौ है। की बात यौ? कहाँ किछो छै। देखू मर्दबा, कुछ एनी ओनी करब तऽ हम फेर घर सुतऽ नहि देब। गप कऽ लै छियै कनी। जल्दी आउ, सुतल छियै। जानो जानो। पाहुन, सुतऽ के टाइम हो गेल, जल्दी कनि भेज देबै की? जल्दी भेज दियौ। हाँ हाँ, भेज दै छी, भेज दै छी। देखै छी कते छानबीन करै छै, पियो नहि दै। भैया कहलिए अति अति आओ। साइकिल साइकिल, हाँ ला। अति अति ठीक रहते। बड डक ये। डक केना नहि रहतै? कोनो डुप्लीकेट छै? डी माल थोड़बे छै, ओरिजिनल न माल छै। हाँ, उठाइयो उठाइयो। ठीक छै। दू भैया, अहाँके नहि पियल आबैया। देखियौ, हम तऽ बोतलमे सोझे मुँह लगा लै छी, एकदम कटकटा। यौ यौ, आउ ने, सुतू ना। आबै आबै आबै। की करै छी ओतऽ बैठ के अहाँ सब? एहन कोनो देखै बात छै, देखै छै, देखै छै, देखै छै। पाहुन ई चाय छै, ठीक नहीं यऽ। अहूँ केहन छी यौ? केना पियै छी यौ? हैं, बैठ आबो तऽ यहाँ। हल्के फल्के, हल्के फल्के। अरे भरि हल्के दिन का मारि लेतै, थकावट दुइये रहे। बना। हाँ, भरि दिन का भैया का थकावट रहे। कालिए कनि दऽ जे दे। करे के से करू। जा, जा, हम जाके सुतै छियै। अच्छा ठीक है, आ जाओ ना अहाँ कोना। जे करे के से करैत रहू। बेसी बुझा के किया नहीं के गए। देखो तो कहलियै आके सुतते, लेकिन केना पियला बैठ गेलै। आ ई पाहुन मते ने अपन आबि कऽ सुतते मान चलो। पियो पियो पियो, उठाओ पियो। पियो पियो दिए भैया, भैया है, भैया मरबै यौ यौ। अहाँ एतबेमे अहाँ टूल भऽ गेलियै? आइ कोन बुझे मरबै, हमरा बुझाइ नाशा चलि गेलै भैया। बोलला वाला एक बड़ा चीर फोड़ देगे। अरे देखियौ ककरा चीर फाड़ि देबै। अरे हमहूँ बहिनोइए लागब अहाँके, चाहे अपन लागू आ चाहे पितियो। कौन बोल रहा है? अरे हम छी भैया। लगता है कि आसमान पर ले जा रहा, गिरा रहा। मरबै, केना केना मन करैया? बहुत चक्कर आ रहा। आहा हा हा, हमरा बुझाइ है बेसी पढ़ि रहू तब कनि पढ़ि रहू, मन हल्लुक भऽ जेतै। भैया, भैया, भेलै भेलै, सीट डाउन। हे हे, चौरापट्टी वाली, ये चौरापट्टी वाली, बुझो झूना लाल एतऽ किया सुतल छथिन? झूना लाल, यौ झूना लाल बुआ। के यौ। जी, के जी? यौ कनिया कतऽ यौ? यौ बौआ, कनिया, कनिया कहाँ यौ? उठ के बैठू, उठ के बैठू। गेदाइ गेदाइ, ई तऽ पी के पूरा ब्लंड भेल छै। हिनका देह में तऽ होशो नहीं है। यौ, यौ कनिया कतऽ सुतल यौ? घर में से। ओ घर में यऽ? तो पहले पिया देलक से नहीं के नमनमा। नमहनमा अहाँके पिया देलक? अच्छा, ई कर कुटुम्ब के ई छिच्छा, जेकरे घर में सुते ला आले तेकरे दारू पिया के बेर बंद कऽ देलकै। देखै छियै घर में चौरा पुट्टी वाली। गिदा गिदा, ये तो अकेले सुतल है। चौरापट्टी वाली, ये चौरापट्टी वाली, ये के? हम छी। बाबा वाली? हाँ, कहलिए कि से पाहुन ला दूध लाल छलिए है। दूध तऽ हाँ। कहलखिन ने पाहुन बाहरे में छलखिन हँ। पाहुन बारे में है? अच्छा तऽ हाँ। ये अहाँके घर वाला पी के बाहर में पड़ल यऽ? हमर घर वाला? हाँ। केहन बात करै छी या? हमर घर वाला हमरा साथे या। अहाँके घर वाला अहाँ साथे है? हाँ। गे दैया गे यौ गे, यौ है कोन छिछा नि अहाँ के यौ? ई पाहुन छै गे my गे। आ ये अत देर सब सुतल अरे छै, हम हमर घर वाला है। बाहर सुतल छथिन पाहुन। हमर घर वाला बाहर है आ ई पाहुन अंदर हमर घर वाला के जगह में। बाप रे, नाक कान केहन कटवा छियै? देलक। केहन छियै? नाक कान हम कहै छियै हमर घर वाला के मियां के मियां, हमर घर वाला कहाँ है? बाहर निकलो, पहिले बाहर निकलो। निकलो। एकरा सुता के लिए बाहर में कहता। की है छिछा यहाँ, यहाँ छिछा? आई हाय। कर कुटुंब हो गई, यहाँ कर जानी है अहाँके। हाँ? जेकरा हिया सुतावे लाली तकरा घर में जाके मारी। पर से कहै छलै नहीं पिया, सुनै नहीं छलै है। भने पी कऽ अहाँ पड़ल रहू, लेकिन पता बहुत ना ठीक है काय की केला? हमरा लग जाके सुतल छलै। अरे तोरी के। यहाँ छिछा रखै छियै, यहाँ छिछा रखै छियै। इएह सब होइ छै, हमरा दारू पिया के। अहाँ केहन छी? अपने चलते हमरा दारू के चक्कर में बहू के भूल गेलियै। है। बात एक्चुअली में ये है कि हमको दारू पिए ना देखेबे नहीं किया कि अरे दारू के पीलू अहाँ के? आँय? अहाँ के रखली अपना घर में, एकर मतलब कथी या? अहाँ के जे मन होत से करब? अरे अरे तुम्हारे देख लो, घर में विश्वास सुतावे के करो, रहू। इएह सब की है। गलती से मिस्टेक हो गया। हम जाती हैं, हम आते सुत रहे। कत निकल। कत निकल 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 हमारे आंगन से। आप कथी सुतले जाबे? आइ नाक के कटवा बाद देलहुँ हमर अहाँ। आइ के बाद कहियो मुरी घुमा के भरता करे हमरा घर दिसन। कैसा? कह त पाहुन पर केहन चाल छै। अरे सरोजनी, आइ, कुत्ता सरोजनी। बिलाइ भऽ गेलखिन, कुत्ता बिलाइ। कुत्ता नहीं धूल कल घूमे दोसर मौगी लंग। कथी सरोजनी? अरे हम दोसर तेसर थोड़े आइ गांव के पाँव फेर है। बोलते हैं। पाव छी त कथी? पाँव में जाइ अपने के सुता दू अहाँ के हम त बड़ निमन। एहन कोनो बात नहीं है। ए, तो एकरा से भरोसा सीधे करी देते। कहली सीधे गाँव के फाड़ देंगे, पाहुन डायरेक्ट सुत फाड़ रहे त देंगे। कोन दिक्कत कोन होतै? बच्चा यहाँ से बुझ लीजिए। अहाँ अहाँके शिक्षा केहन भऽ गेल? परचट्टा वाला अपन बहू नहि नीक लागै छै, दोसर के बहू अहाँके बड नीक लागै है। या बहिन, नाक लऽ के कटवा जा। देलहुँ हमरा। लऽ के जा अपना पाहुन के यहाँ। पकड़ू, पकड़ू, पकड़ू एकरा। बेजत इंसान निकल कि हम चलू मार धक्का से हम बाहर निकालो। पाहुन पर खोटा मार खाइ छी सरोजनी से। लाज शरम होय, लाज शरम होय त चलू भर पानी में डूब के मजा चल। कहियो घूम के हमरा घर से नहीं आवे, थोड़ी पकड़ के भगा देब कहियो यो। ये तो बुझै नहीं चलिए। अरे यहाँ के छी पेकरा ओहि के कारण सब बात भेलेगा कथी के या अहाँ के दारू पिया के सुता देला आप निकल घर में हमरा। हम बुझै छलै ई धोखाबाज करतै। कह दैया, कह दैया, कह तो हे ना में आजकल के जमाना में केकरा पर के भरोसा करतै? आय कहियो तो सब्सक्राइबर बाबू, बुझियो केहन छलै पाहुन यौ। आय केना अयलै हमरा घरे सुतै लए, कहलियै कोई बात नहीं है, सुति रहतै भने नहीं, भने घर दुआर नहीं कर सुति रहतै, हमर चौकी खाली रहै है। लेकिन केहन शीशा कल के देखलियै आय हमर घर लगे पिया के सुता देलकै, अपने चलि गेलै दोसर काम कांड करै लए। एहन करतै तऽ कतहु मारे नहि खेतै। ताहि दुआरे कहै छी अपनो सब कतहु पर पर तऽ जायब तऽ एहन गलती नहि करब। अगर कतहु कोइ सुता दे है कल में केकरो दूरा दरवाजा पर तऽ शांत भऽ कऽ सुतल रहू, ई नहि कि ओकरा घरमे जाकऽ डाका डालि दियौ। अगर